सुन, तू खाली बकर बकर नहि करिहे। हम यदि किछु बात करबै तऽ बकर बकर नहि करिहे। तऽ हम कहाँ कुछो बजै छियै? हाँ। दुआरे सब बात डील तू ही केने छह, सब पैसा लेन देन तू ही केलहक हन। हँ, तऽ केने छियै ने, तऽ 1.5 लाख रुपैआ जाबे नहि देतै, विध व्यवहार हुअ दियही, लेकिन जयमाला के समय में जाबे नहि देतै, 1.5 लाख रुपैआ रखा लेबै, तकरा बाद जयमाला हेतै। से मामा के कहि दहक, मामे ने अगुआ है, समझा। एम्हर आब, एम्हर आब, एम्हर आब। की भेल अहाँ सबके, घुन घुन करै छै तऽ? जखन से विवाह ठीक भेलैए आ लेन देनके बात उठलै, हम कहने छलियै जे हमरा एके बेर 5 लाख रुपैआ अहाँ गिन दिअ, तकरा बाद हम बारात लऽ कऽ जायब। तऽ कहलनि कि नहि, 3.5 लाख रुपैआ जे छै से दऽ दै छी आ पाइ आबऽवला छै, तऽ बाँकी पैसा जे छै से 1.5 लाख रुपैआ अहाँ आयब आ हम दऽ देब। जनमासामे बैसल छलियै हँ, 17 बेर बजलियै ओकरा, बुझलियै ने? हँ। बजबै छलियै हँ, कहै छलियै बाबूजीके बजा कऽ लाउ, नहि अनलक। ओ अखन गछने छथि ने? हँ। ओ अखन दऽ देता। सुबह के लगाना माँ शोभे हो शोभे, सुबह के लगाना माँ शोभे शोभे। बलम तुम पीते हो हर बात नशे में रहते हो, सिगरेट बलम तुम पीते हो हर वक्त नशे में रहते हो, मालिन के बागों में जाते हो, मालिन से नजर मिलाते हो, मालिन के बागों में जाते हो, मालिन से नजर मिलाते। की अहाँ सब गुमसुम उदास बैसल छी? नाश्ता उस्ता केली? हँ हँ, दऽ देलियै ने नाश्ता करै लए। देखियौ, अहाँ सबके आइ। नाश्ता नहि भेटलै? नाश्ता। देखियौ, घरबैया कमे कोन गलती? कहाँ गेल? हँ, नहि, नाश्ता वाला। घरबैया के थोड़े गलती लड़का छै। के दियौ, लड़का के बाप के, लड़का के मामा के नाश्ता दियौ। हँ हँ, एने लऽ के आउ, लऽ के आउ। इंतजार में छी, आब एतै नाश्ता, आब अरे एतै चिंता नाश्ता। नहि करू, हम सब तऽ देखै छियै इधर से तंग तंग भेल छै। बलम तुम पीते हो हर वक्त नशे में रहते हो, सिगरेट बलम तुम पीते हो हर वक्त नशे में रहते हो। ए, की कहै छी अहाँ सब? ए, ई कोन ई हमर हमर बेटा सिगरेट पियैया? ऐ, गीत गबै कि अहाँके बेटा के किया कत सिगरेट पियै? समधी घसा गेलखिन हँ की? एना किया बजै छियै? नहि, नहि। गीत गाबै छियै हम हमर सब। बेटा कोनो चीज के नशा पान नहि करैया, ई बुझि लियौ अपने सब। समधी, गीत गाबै छियै। एना अहाँ किया जे छै से अथी भेल छै? आब किया किया एते खिसिया? नहि नहि, अहाँ दोसर गाउ ने। आँय, जे हमरा बेटाके नहि अछि ओ कलंक किया लगबै छी गीतके माध्यमसँ अहाँ सब? देखियौ, कलंक लगाबै छियै केना? हम मंगाया गोरका बेटा, हम मंगाया गोरका बेटा, करका काहे लाया रे, मारो साले को जूते जूते पूरा महफिल घिनाया रे, मारो साले को जूते जूते पूरा गांव घिनाया रे। समझी तैने? हमरा छपर पर का दूर है, हमरा छपर पर का दूर है, सेहो तू चोरेला रे, सेहो तू चोरेला रे, आकल बाकल बेटा पर लाख टका के लेला रे, आकल बाकल बेटा पर लाख टका के लेला रे। फुआ तोहर सब्जी बेचै छौ, फुआ तोहर सब्जी बेचै छौ, मैया तोर घस कटनी रे, मैया तोर घस कटनी रे, गाछ पर चढ़ी के लता में खाइ छौ, बहिनी तोर गछ चरनी रे, बहिनी तोर गाछ चरनी रे। रे। हमरा फूलन बाबू के, हमरा फूलन बाबू के बड़ा तू सतैले रे, ए, बड़ा बंद तू करब अहाँ सब। सतैले रे, आकल बाकल बेटा पर लाख टका की लेला रे, आकल बाकल बेटा पर लाख टका की लेला रे। परिछन करी ना गे। कहलकै कि जकर बड़का छुलै आ तकर छोटका हँसिए लागल। हैं? हम तऽ बुझै छलियै जे जनानिए सब छै, एहिठाम के तऽ मर्द आब सब तेहने छै। आ जल्दी जल्दी विधि व्यवहार हाँ, करू करै छियै। आ कार्यक्रम आगू बढ़ाउ। परिछन करियौ सखी सुंदर जमैया हे सोहावन परिछन करियौ सखी सुंदर जमैया हे सोहावन लागे बरछाथिन बर सुकुमार हे सोहावन लागे बरछाथिन बर सुकुमार हे सोहावन लागे आगे माई हन सुंदर दुल्हा के काजरो नहीं आगे माई हन सुंदर दुल्हा के काजरो नहीं हिनकर बहिनी छिनारियो के लाजो नहीं हिनकर बहिनी छिनारियो के लाजो नहीं आगे माई हन सुंदर दुल्हा के चननो नहीं ई सब हमरा नीक नहि लगैया। सुंदर दुल्हा के चननो नहीं हिनकर मैया छिनारियो के लाजो नहीं हिनकर मैया छिनारिया के लाजो नहीं दूरो नहि छनि हिनका बियाह के। तऽ? देखियौ ने हाथ पैर जे रंग नहि छनि से देखियौ कनि हँ। जेना धिया पुता रंग रहै तेहन लगै रंग नहि छथिन छै। केना दूध कटुआ रे दूध नहि पियलकै हमरा माय की लहरी के तीन गो पत्ता लहरी के तीन गो पत्ता तीनों का चना रे तीनों का चना रे समाधि के तीनों बहनिया तीनों के तीनों चिनार ए, रे ए, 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 समाधि के सुनू तीनों अहाँ सब भऽ गेल ना बहनिया, आब जाइ जाउ ना चिनार रे देखियौ केना केना भरि दे लगै छै उठै छथिन उठि कऽ ठाढ़ होइ छथिन। गारि गरौबल पहिने होइ छलै आब नहि होइ छै ए, अभियो है यो दुल्हा दूध पियो या दुल्हा घुमटा यो दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा अपन चटकल चटकल गाल के फुलाओ यो दुल्हा अहाँके मैया पूछत बौआ दूबर छिकिया अहाँके मैया पूछत बौआ दूबर छिकिया अपन सासू जी के नाम नहीं हंसाबियो दुल्हा अपन सासू जी के नाम नहीं हंसाबियो दुल्हा देख दैया गिलास समधी कोने तऽ करै उठि कऽ खड़ा होइ छथिन की बात छै हाँ, समधी के कुछ नहीं कहै छै। अरे हम त मंगले जुअन का जुअन का हम त मंगले जुअन का जुअन का बुढ़वा काहे आया रे बुढ़वा काहे आया रे मारे साले को जूते जूते सगरो गांव घिनाया रे मारो साले को जूते जूते सगरो गांव घिनाया रे हम त मंगली फुल पैंट वाला हम त मंगली फूल पेड़ वाला धोती वाला कहाँ से आया रे धोती वाला कहाँ से आया रे मारे साले को हरिये हरिये सगरो गाम घिनाया रे मारो साले को हट, हट, अहाँ सब कथी बुझाइया हट, घिनाया रे गए संस्कार नाम के चीज नहि जाइ छै अहाँ सबके हट। समधियो के भैरा काजर कऽ दे बीपी हाई समधी छथिन तऽ करै छथिन एना किया करै छियै अहाँके यौ, बियाहमे गोसाइया सास नहि, पैसा नहि, हँसी मजाक करै। समाधि भरुआ के कजलो अच्छा, नहीं अच्छा, देख। आगे माय समाधि भरुआ हट, हट, देखियौ, हट, हट। काजरो नाही ई समधी उठा पटक करै वाला छथिन तेरे आब अहाँके ठीक सब भेलै। केनियो यऽ गिलास के देलखिन गिलास चोरा लेलखिन दैया के दैया केना गिलास चोरी कऽ लेलखिन तब ना ई तऽ कहलियै चोरबा समधी छै। राति के अन्हरिया राति में भेलै ने चामबसिया राति में जलमल हेतै ताहि कहलखिन, दुआरे मुँह आ केहन तो लगै तऽ छै? मुँह देखा ना मुँह देखा बीमार नहि हम की करू आब अहाँ सब परछली, परछली। उसमें की मतलब हाँ की मतलब है परछू राम जी से पूछे राम जी से पूछे जनकपुर के नारी बता द बाबुआ लोगबा देत काहे गारी बता द बाबुआ लोगबा देत काहे गारी बता द बाबुआ कहथिन सने लता मन में बिचारी कहथिन सने लता मन में बिचारी एक भाई गोर काहे एक काहे कारी बता द बाबुआ गाड़ी धोखा में आबि गेल की उहे ना बाप गोर है या बेटा कारी है हमरा बुझा जेहन कि जे एगो जे छै से बेटा बेर में उ रहथिन जुड़ायल आ एगो बेर में शायद घूरा ज्यादा लगले रही नहीं से बात नहीं है, जखनी ई जन्मल होते ने तखनी अपनो गरम होते आ ओकर कनियो गरम होते, तें तो बीच में जल गेलै बच्चा, काला भऽ गेलै, झरकि गेलै। शॉर्ट लागि गेलै। हँ। ठीक है, जो जो जयमाला के तैयारी कर। जथिन। हे घबराउ ने, जयमाला के तैयारी करै छी, अबै छी लऽ के। हम जे बुझतो जे एते नीच खानदान छै, हँ, तऽ हम एहिठाम बियाह तियाह नहि करितियै, बुझल ना? अयो मेहमान जी, एतुका रूले इएह है। है, बिना गारि से तऽ बुझू कि कोनो जे है से है, कनिया हम नहि बियाह केने छी। आइ उदास नहि रहू, उदास नहि रहू, आ रहल जयमाला भऽ रहल है आब होतै। कम से कम ओ भोजन में तऽ देखियौ ने कोनो चीज के सब कमी। कुछ व्यवस्था है, कन खा रहल है बाराती सब, ओहि सबके टेंशन नहीं लिया, वो अहाँ उ सब टेंशन हमरा सबके, बुझलिए? देखियौ, ओहि कोनो टेबुल- बाराती एकोटा ओहि नहि टेबुल भूखल पर देखियौ जेतै। पत्ता खाली छै, ओहिटा पुछियौ हाँ ने। तऽ बे भात वाला, भात वाला ओहि पर दऽ देतै। परदेसिया से अहाँ साइड भऽ जिया फूल से सजे आइहा आइहा हो, परदेसिया से जिया फूल से सजे। चलो चलो, सोने के अहाँ उठ जाइए, आरती उतारते। सोने के थाले का पूरा के बाते, सोने के थाले का पूरा के बाते, आरती करत सुकुमार हे शिवाजी के आरती, आरती उतारत सुकुमार हे शिवाजी के आरती। सुंदर कनिया यहाँ माला जे फेरो, सुंदर कनिया यहाँ माला जे फेरो, सुंदर बरयो अहाँ दुल्हन बनाबो, सुंदर बरयो माला धीरे से डालो, सुंदर बनाइए माला धीरे से डालो, सुंदर सिंदूर सिंदूरदान हेतै। दुल्हा सिंदूर लिया हाथ संग सोपारी के साथ, दुल्हा सिंदूर लिया हाथ संग सोपारी के साथ, सीता उगारी लिया मांग सिंदूर लिया, सीता उगारी लिया मांग। जा जा, की भेलै समधी? बौआ, बैठ बैठ। की भेलै? शादी होइ गेलै अहाँ सब कते सब नीक हुआ लेलियै, हम सिंदूर बेर अरे में हम अगुआ छियै आ जे बाकी जे है से दऽ ने दियौ, सिंदूरदान हेतै। हाँ तऽ सिंदूरदान कऽ देथिन। बियाह शादी होय ने, बियाह के बाद भेट जात ना जे बात भेल, तऽ हमसब भागि थोड़ी जेबै घर नहीं छोड़ि नहीं के। कहावत में है कि भेल बियाह मोर करब की आ धिया छोड़ के लेब की। नहीं नहीं नहीं, एना नहीं अरे हेतै। दऽ देब हम सब, केना करी, विश्वास नहीं है अहाँके? दऽ देबै ना? हाँ, तऽ जब दऽ देबै तऽ सिन्दूरदान भऽ जेतै। एहिमे एते अहाँ सबके केहन बात नहीं कहै नहीं छियै समधी? अहाँ सबके सबटा जल्दबाजी हम बुझि रहल छी। आँय, झटपटमे अहाँ जे छै से जयमाला करबा देलियै। आँय, आ ओहीठाम चाहै छी अहाँ सिन्दूरदान कऽ कऽ हम अपन काज निकालि ली। समधी, एक बात सुनथिन, एक तऽ बेटी वाली के से जानै छथिन बियाह से ज्यादा विध भारी रहै छै, केना केना के जोड़ चित के कर रहल छै, लेकिन पैसा हिनकर गछल छै, 1.5 लाख रुपया मिल जेतै, एना किया करै छै? हँ हम जेना पैसा नहि अहाँके बेटी के बियाह करऽ मे अथी मे सबटा खर्चा होइया ने, तहिना हमरो बेटा के जे छै जन्माबऽ सँ लऽ कऽ एतेटा बनाबऽ मे, पढ़ाबऽ मे, लिखाबऽ मे, नौकरी कराबऽ मे बड रुपैआ खर्चा भेल। अच्छा खर्चा भेल। हाँ। हुआ देथिन आ बस अरे विदाई सुन काल सुन के हिनका शादी होय दियौ, देखियौ उठथिन, बाराती उठथिन सराती मेहमान। सब सब देख रहल है, गांव हाँ। समाज के सामने इज्जत नहीं ना अहाँ प्रतिष्ठा खराब करबै। देखो आइ तऽ रौ सब बा, मेहमान ए सब के बाजत हमरा बराती मे सँ? सबके कहि देने छलियै 5 लाख रुपैआ हम नेने छियै, ताहिमे सँ 1.5 लाख शुभ रुपैआ। शुभ के हाँ, शादी विवाह होय दियौ आ तकर बाद जे है ना जाबे शादी के बाद उठथिन, उठथिन। जाबे हमरा 1.5 लाख रुपैआ नहि दे। देखियौ अहाँके गछने छलियै, बुझलियै कि गछने छलियै हमसब, लेकिन व्यवस्था के लिए नहीं भऽ पेलै। अच्छा, जे जे आदमी के कहलियै से सब धोखा दऽ देलकै अच्छा। एहन वक्त पर। अहाँके जुमान के वैल्यू है या नहीं है से बोलू। अहाँ की कहलियै हमरा? अहाँ केहन बात जे बजै छी, सिंदूरदान केना से बजै पहले छी? सिंदूरदान से पहले हम अहाँके बाकी रकम जे है अहाँके दहेज वाला से अहाँके अच्छा दऽ देब। विदागरी काल दऽ दे। की भेल? नहि, हमरा अहूँ सिन्दूरदान कहलियै हुआ। छल अच्छा अच्छा, विदागरी काल दऽ देब आ अखन विदागरी मे कहबै नहि भेल, अगुआ सब चौठारी मे दऽ देब। अहाँके के हाथ इहे कहलक छल जे पहिले शादी विवाह होय दियौ तकर बाद बादो में आ, पैसा सुनू। देबै। है की भेल? एक तऽ बुझैके चाही अहाँके जे बेटी वाली के कते कठिन से जे छै से कते होइ छै, कते 6 महीना पहिले से ओरियान के लिए। अहाँ अगुआ छियै, अहाँ तऽ दुनू तरफ के मुँह मिला के चलबै। ओ बात हम एतऽ तक तऽ हम लऽ एली सुनू। अपना भगना के बहिनोई के यहाँ तक, बियाह बुझलियै? हुआ दियौ। सुनू, आब जे सुनू ने, चौठारी के जे भार जे दिन भेजबै अपना बेटी के, हाँ। ताहि दिन हुनका 1.5 लाख रुपया टोटल हमर बेटा लऽ कऽ चलि एहिके मतलब हम हुनकर रिक्स हम लऽ लियौ, पैसा के भार लिअ? हाँ, गोर हमरा तऽ लागि। बान्हि के, हमर जेहन मेहमान है उ बान्हि देतै उल्टा बान्ह पैर खुट्टा में पकड़ै। आ 10 लाठी मारतै। समझियौ कि अहींके बेटी छी, अहाँके नहि हमरा है मदद। है, कथी अहाँ सब गुतुर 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 करै छी? आइ कथी करै छी अहाँ सब? पाइ एखन नहि देबै? कहाँ नहि से? देबै? देखियौ, पाइ जे गछलियै से अहाँके देबे केली, बुझली? जते तक क्षमता छलै ठीक छै। देली। हम जे बराती लऽ कऽ एलहुँ, 3.5 लाख रुपया लेने छी, सबटाके खर्चा तर्चा काटि कऽ अहाँके भेट जायत। हमर बेटा जे देखियौ, देखियौ, एना चल, चल, एना नहि करियौ, हँ, हमारी महफिल में एना है, के है, देखियौ।